पास उमर रहै तऽ ये हमर बहू जे हरमा चौराहा पर टेम्पू से धक्का खा गेलै बुझली आ जे एहि बेचारी दाँत खिसवारि कऽ मरि गेलै। ओ सॉरी चाचा। बादमे पुलिस वाला उठा कऽ आ ओकरा डीवी इसमी कथी कहै है डिसमी इसमी में भर्ती कऽ देलकै। मरला के बाद? हाँ। ना, मरला के बाद तो पोस्टमार्टम होता है। ओ कथी कहै डिसमी इसमी? डिसमिस में जहाँ चीर फाड़ होइ है। हाँ, पोस्टमार्टम। पोस्टमार्टम तऽ बुझलियै हॉस्पिटल के नाम है। ना ना। डिसमी हाँ। हाँ चल। डीएमसीएच डीएमसीएच। डीएमसीएच हॉस्पिटल है। हाँ ओतै पर भर्ती कऽ तो वहाँ देलकै। जिंदा आदमी नहीं जाता है चाचा। मरला के आउ आउ आबि गेली हमर घर। अरे ढंगला हौ के छा हौ? बौआ छा रे। हौ के छा? नहीं हौ हमर बाबू गेल है कन त सोनपुर गेल है मेला देखे। क्या ले जा? जाना। जा। आइ आइ नहीं जेते भंडारा में हमर बाबू जा। अरे बता छा रे। रे हम छियो तोहर बाबू धोरमा। अरे ढोंगला। हाँ। अरे कनी एहि बुढ़वा के समझा दी रे। हाय चचा गेलन सोनपुर मेला। ए बता छा रे ढोंगलवा हमरा ने तू चिन्है छे। चाचा कथी कह आप रहल किसके छे? घर में ढुक गया है? धोरमा काका हम ही न छियो। बाबू हौ। हाँ। अच्छा चाचा गोर की लगै गेलौ? खुशी रह बाबा गोर लागै खुशी छै, रह। गोर लागै छै। धुक धुक जी। बाबू ई कपड़ा केहन पेर लेलक हौ? रे सोनपुर के जे मेला में गेलियै तऽ ओतऽ तऽ सब कुछ न बिकाय है ताहि दुआरे सब चीज खरीद लेलियै। बाबू हौ ई के है मौगी? ई मौगी रे मार मौग चाचा मुंह के घुमा देबा उधर। मौगी किया काली रे? ये किया भाई काली? ओ ये भैंसी है। भैंसी कर सर दिया जी। कथी ला? ये दोनों कौन है? ए? ये दोनों कौन है? ये है ना हमर बेटा भेलै ननकिरबा छौड़ा डरबितना बुझलियै? आ ई ढोंगल बा ओकर दोस्त है। लेकिन वो तो आपको चिन्हिए नहीं रहा है। ए कपड़ा सब चेंज केने छियै ना आ देखै छियै टोपी तें दुआरे नहि पहचानै है। आ बाबू ई मौगी के हेतै यौ? तू नहि बतेलक अखन तक। हम छियौ बपहिया। ई फेर मौगी कहै है चोटिया देबौ हम। तो हम ओकरा की कहिए? तो मौगी नहीं कहिए तो मर्दावा की कहिए ओकरा। कहिए? हमको दीदी बोलो ना। जिंदगी में पहली बार हम नीक काज केली हन जे भैंसी नहीं खरीद कऽ आ ई गोरकी जे है महिला से हम बियाह कऽ लेली। आ ई हमर भेलै बौ आ हम भेलियै एकर से। देखी रे ढोंगल बा। तू मैं ए? ढोंगल बा। हाँ। तू कह चली तू बियाह कऽ लेले हमरा कहली बियाह कऽ लेला। देखिए हमर बाबू की केलकै रे। तोहर मोनक बात मोने में रह गेल। सुनिए ना। हाँ कहिए ना। सैं जी। बाबूजी। ये बंठा को कहिए ना गिलास पानी लेके आएगा। ए, पानी खंघार के ला बहु हमर कुल्ला करत। ला पानी पानी ला। नहीं ई की काम कर लेलक तू? गलत काम कर लेलक तू बाबू। हाँ? रे ओहि मेला में लोग सब कहलकै जे भैंसी पोसब घास कटे पड़त कुट्टी करे पड़त ओहिके बाद जे पानी पिए पड़त आ एकरा जे लेबै तऽ कुछ नहि करे पड़तै। ई खाली लिबी सिबी मुँह में लगा कऽ आ पलंग पर रहतै बैठल। आ हमरा मारते ना? क्या मारतै? क्या मारतै? हाँ तो हमको बैठने दो। चिन्हली आई हमर बेटा भेलै छोटका बुझली? एकरा नहीं मारबै पीटबै। कनी दबाओ तो। ससारि दीही ना मैं हम ना। हम किया ससारियै? अच्छा ठीक है मैं नहीं मानेगा तो दीदी कहो लेकिन जा तो। हाय दीदी किया कहतै? ए हमरा अपमान होत ना। मैं कही बउआ। अच्छा चाची। ना कहिए मैं। नब की मैं हम तो। सुनो ना हम इसको चाचा कहता है तू हमको चाची कहो। देखा का हम कुछो नहीं कहे वाला छियै हमरा नहीं हेतौ। कथी तू अहाँ उल्टा पुल्टा बजै छी? चाचा किया कहतै आ यहाँ के चाची किया कहतै? हम आपको चाचा बोलता है ना इसलिए हम इसको कहा है कि हमसे छोट है ना तो हमको चाची कहेगा। बात के बिसर जाओ चाचा नहीं कहो ना शरम आता ओ है। ढोंगला। हाँ। अरे ई की केलकै हमर बाबू रे? बाप रे लोको सुनते त की कहते? की कहते? दूगो गाड़ी की कहते रे? एकरा से जे सुख होत से ककरो से हुए वाला है। ई वो भैंसी दूसरा खेत में जाकर चरतौ तो पकड़ के ल जैतौ। तोरा या भैंसियो के तो की हेतै? हम अपन भैंसी पर चढ़ रहले तू आ अपन चरबैत रही। आ आ एकरा धुआइ के हेतै तऽ हम भोर के हम चलि जेतै। ए चाचा ओ सॉरी साईं जी, हाँ हाँ, हमको नींद आ रहा है, हम थक गया है। अब नींद कनी पानी देर के नहीं बाद- दिया, ये डेढ़ इतना पानी नहीं दिया हमको। छोड़ू ना रे, पानी हम दे। एहि बेचारी से सब सुख होतै, खाना बना कर देतौ, देह हाथ हमरा ससारि दे। आ कहियो कहियो बिछौन में मुँह देगा। है गाय डिरिये ले पहिले गाय के हमरा देखे दे। ठंडा से पत पसारि देतौ मुतला वाला। अरे ढोंगला, हाँ अरे एक एक डोल पानि पिया दै छै गाय के, चल चल देखी की कहलकै बुढ़बा। हमर सोना गे तोरा ले रकटल परान, हम तोरा खातिर दो देब जाने, हम तोरा खातिर दो देब जान सोना। ओ बाबू। ओ चाचा, ये दे तो मतलब एल हक तऽ आब इएह समय लागल रहबा कन नहि? आ ऐ। कुट्टी नहि काटल है कन गाय के, कुट्टी काटबाक छै ने। ई अलग हम सुन सुन के मैं घर में कोई गीत गबनी नहीं है तो हम गीत गा के एकरा पैर छन उतार रहलियै हन। इहे आ ना तू जे है ई बात बनै छै। सुनो, मेरे लिए अच्छा अच्छा खाना पकाएगा, मेरा पैर दबाएगा, हाँ पानी मांगे ऐसे नहीं तू दे रहा है, मार चपेटा तो मुंह घुगनी कर जल्दी देगा। आटा सान आ बैगन के पका के हम क्या सानिया हो, हे? तू अपन कऽ के अनलक, तू अपन सम्हार, अरे हमरा बा, बस के बात न नहीं। हमर बा भूखले रहतै। भूखले नहीं रहता तो की होता? जल्दी बैगन पका के चोखा बना बौ हमर भाई। नहीं रे दोस्त, नहीं तू करिया, तू नहीं करिया, फिर हमहूँ मार नहीं देगा, करबू। मुंह पकड़ जाके गोल हो जाएगा। देखा कबे अखन ते से मारे लगले। अरे ना तू क्या करै छी रे? तऽ ई हमरा मारता। ई चाचा ओ सैं जी चलै है बुझाय हमरा देख के छाड़ा। सुनिए ना, हम कहने लगबे तो बने मैं सुनता, ऊपर से तो बने मारता। सुनिए ना, हाँ इसको नानी को तो पठा दीजिए। नानी एतऽ कथी लए उठेतै? इसको पठा दीजिए। बउआ मैं के नहीं कही है, नहीं तो पिछला बेर चौकी पर से उठा के बजाय देने रहा। बने तोरा मारता दोसर मौ।